जय मसीह आ नमस्कार साथी सब, मैथिली क्रिश्चियन में फिर से अहाँ सबके स्वागत करै छी और आइ अहाँ सबके बीच में जीवित गवाही लऽ कऽ आयल छी। और आइ अपना सुनबै कि प्रभु यीशु मसीह चाची के जीवन में केना कऽ काम केने है। चाची बहुत किस्म के समस्या, बहुत किस्म के शैतानिक बंधन सब में रहे, लेकिन जब प्रभु यीशु मसीह लए अयलै तऽ प्रभु यीशु मसीह हुनका छुटकारा देने है। तऽ चलू सुनै छी चाची के मुँहसँ कि केना कऽ प्रभु यीशु मसीह चाची के जीवन परिवर्तन केने है और केना कऽ हरेक शैतानिक बंधन सबसँ, हरेक दुख और तकलीफ सबसँ प्रभु यीशु मसीह छुटकारा देने है। जय मसीह। हमर गवाही जीवन के है, बहुत घटना गवाही है। प्रभु दया कैने है, धन्यवाद दै छी प्रभु के। शुरू के बाद गवाही है हमर जे मन तन खराब भेलै, तऽ मन खराब कयलक भेलाके बाद ने हमरा बेटा सब मिलकऽ, पुतहु सब मिलकऽ ऑपरेशन करेलकै, ठीक भेलै। ठीक भेलाके बाद ने पाँचम महीना चढ़लै आओर प्रभु जाने की भेल नहि भेल से प्रभु जाने। पाँचम महीना भेलै तऽ हम बौआए लगली, बौआए लगली। ओहिसँ पहिले हमरा की छलैए, शुरूसँ पहिने की छलै जे हम 14 देवान देवता खेलाइ छलियै, भरि गाम हम बुली छलियै, बैसकी तैसकी सभतरि जाइ छलियै। हमरा भेल उपद्रव तऽ कोइ देवी देवता 14 देवानमे से एको देवान सहारा नहि हुअवला भेलै। करोट उपाय केलियै, नहि सहारा हुअवला भेलै। अन्त नहि आबि कऽ जे हमर बेटा बौआइ लगलै लऽ कऽ हमरा अथी गेलै जनकपुर, ओतऽ दरबत कहै एन्हर सब गाममे चारू भर बौआइ लगलै, दुखके दबाइ करऽ लगलै। काठमाण्डू गेलै, उमगाँव गेलै, कहाँ कहाँ हमरा बमोजी धौआ तौल देलकै। ओ शैतान गछेरने रहै तऽ ओ दुखके दबाइ कतऽसँ भेजतै? प्रभु दया केलकै, अन्हारमे से इजोतमे एलियै, प्रभु दया केलकै। एक दिनके समय हमर बेटा कहलकै से माय छै, हम कहलियै आइ तऽ आब तऽ हारल बोझ थाकल बोझ प्रभुमे जाइ हइ, से हम जे कहबू से करबै। हम कहलियै हँ बेटा, तू जे कहबे से करबै, तऽ मरल छी आब हम जीवित नहि छी आब हम। कहलकै चरस ने जेबै? तऽ हम कहलियै हँ जेबै। कि ओते बातके मारक नहि करी हम, कैला तऽ हम गोसाइ खेलियै ने, तऽ हमरा तऽ धुनि तऽ गोसाइ पर एम्हर की धुनि सर सुन जाए तऽ हम कथहु बजबे नहि करियै, हमहूँ नहि कहियै, चलि जाए तऽ दिमाग हमरा नर्भसायल जकाँ करऽ लगै। एना होइते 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 चरचमे जे हम एलियै, चरच अथी पहिने जे गोसाइ जे खेलैयै ताहिसँ पहिले जे हमरा अथी रहै, पट्टी बन्हने रहै, घावके घावके पट्टी बन्हने रहै, तऽ घरमे हम धऽ कऽ खेलाइ छी। माने ओ वएह शैतान सब गछेरने देवता खेलैयै। ऑपरेशन भेलै बचगानीके, तऽ हमर बेटा ऊपरीसँ अयलै, ऊपरीसँ अयलै तऽ कहलकै बदली हमर बेटा पितैले से तू की करायल छै, एखन एकरा घा है देहने, तू की करायल छै? तऽ हमर घेँट काना तेमटके फूलि कऽ रहै भऽ गेल, सर दर्द घेँट फूलि कऽ रहै भऽ गेल। तऽ हमर बेटा डाँटलकै, कहलकै ये तोरा जगह न हो, तू अपन जगह धर, ये जगह न हो, एहिसँ तू चलि जो। ओहि दिनसँ ओ गेलै से गेले रहि गेलै, देहसँ हटि गेलै, लगलै दुख दिअ, दुख दिअ लगलै। तऽ गामे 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 बौआइत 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 ओतऽ गेलियै, करहिया गेलियै, तऽ कहलकै जे अहाँके तऽ बोलू बेर खुले मस देवा साथ नहि हबऽ, डर कऽ देलक, जिउरा देलक। तब गेली जे ओतऽ रमौल, तऽ हमरा कहलकै अहाँके बाहरके बोलू से अथी है देवी है साथ धऽ लेने, ओहो भऽ गेलै। तकर बाद ने ओतऽ गेलियै, रामनगरा गेलियै, तऽ कल थापने दिनसँ बैसकी बैठेलियै, बड्ड रुपैआ नाश भऽ गेलै, बड्ड रुपैआ नाश होलै। बेटा आयल रहै विदेशसँ, ओ बैसकी करेने नहि रहै, ओहिसँ प्रभुके हम चिन्हलियै। रामनगरामे गेलियै तहिएसँ हम प्रभुके चिन्हलियै, अन्हारमे सँ ओहिसँ हम इजोतमे एलियै, नहि तऽ हम अन्हार कुण्ड गलीमे छलियै हम। ओहिसँ एली तऽ दुनू माय दिन गेली, हमर बेटा बत्तीसमा नहि अथी रहै ने, पूजा नहि रहै कयने। गेली हमरा जरे कल थापने दिनसँ बैसकी होइत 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 खष्ठी राति ने हमरा पुछलकै ओ गोसाइ खेलाइ से हमरा धर्मेंद्रके उमेर ओ सेवक रहै, पुछलकै हमरा जे अहाँके कोन देवता हब, कै देवान हब? हम कहलियै भैया हम किछु नहि जानै छी, अहाँ सब देवताके नाहे नहि जानै छी? हम कहलियै ना, हम नहि जानै छियै, जब 14 देवन खेलाइ से कोन नहि जानतै? तब कहलियै एगो केना अहाँ जानै छी? तऽ कहलकै केकरा? हम कहलियै कारिख महाराजके जानै छी। तऽ कहलकै हमरो है कारिखे महाराज बोल। हम कहलियै ठीक है, ओ काम करू। तऽ कहलकै से अहाँके दे दियाद हब? हम कहलियै हँ। तऽ कतऽ है? तऽ हम कहलियै हमरा इंडिया है दे दियाद। तऽ आइ अहाँ बोलू खष्ठके रातिमे जाउ आ बिहान अहाँ आउ, अहाँके काम जय विजय भऽ जायत। हम कहलियै देखियौ प्रभु काम केलकै हमरा ओहि लगल। हम कहलियै देखियौ पकड़ऽके गोर तऽ पकड़ा गेलै, आब शोर हम इंडिया की करऽ जाउ, हमरा काम अहाँ करू। आब जब इहे देवता अहाँके हेबै, उहे देवता हमरा हेबै, तऽ आब अहाँ करू ने। आ हमरा घरमे भूत है कि हमरा देहने दुःख है, ओ अहाँ करू। ओ कहलकै भऽ जेतै। भेलाके बाद ने जे सतमीके रातिमे हम एक दिन दिनमे एक दिने हम गहबर बनेली, एक दिने पूजा कैली, एक दिने सब चीज कऽ के बजाते साथ हम गेली ओतऽ बैसकी पर। बैसकी पर गेली, हमर जेठका बेटा एली तऽ ओहो गेलै। ओकरा कहलकै कथी गोसाइ एकदम परम तोड़ खेलैये। ओकरा कथी कहलकै जे सेवक अहाँ पूजा ढारू बोलू। हम कहली हो बाबा जे केना कऽ ओ पूजा ढारतो, आ ई नहि कहली जे ओ नहि है पूजा उजा कैने। कहली केना कऽ पूजा ढारतो? कहलकै आँय ओ हमर सेवक नहि है पूजा ढारतै। कहली जो वीरेंद्र। हमर बेटा गेलै, ओ दारू पीने रहे क्या की केने रहे ओ मालिक जी जाने, हम नहि जानी। उन्हें हाथ धोलके ने गोड़ धोलके ओ पूजा ढारि अयलै। पूजा ढारि के अयलै, दू गोरा गबैया है आ एक गोरा खेलबैया है। हमर बेटा की कहलकै ढोलक लगलै पीटऽ सोझे। ढोलक पीटते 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 3 बजे भोर भऽ गेलै, कोइ सुनवाइ नहि, कोइ सुनवाइ नहि भेलै। कहाँ गेलै देवी, कहाँ गेलै देवता? कतनो ढेरी उठैयै खलते, कतनो ढेरी दै खलतो। एकटा सखुबा मरानके जने रहै ओकरो तेहने, हमरो तेहने। अन्त नहि आबि कऽ किछु नहि भेलै। तभी कहली अपना बेटाके, बेटा आइ हमरा सच में कहिए प्रभु संसार में शैतान सब तरी कतौ नहीं देवता। सच में जे ई हमरा घर में शैतान छल शायद घुसल, इहे उपद्रव हमरा कर रहल छल, से देवता न है। हम सिमरा मरेबा गेली, करहिया गेली, रमौल गेली, कहाँ कहाँ गेली, हमरा कहाँ चुटका कतौ लगली। ओहिसँ अयली, ओहिसँ अयली तऽ तब कहलक धर्मेंद्र हमरा से माय बोलू साहब तऽ थाकल बोझ कतऽ जाइ है प्रभु लग, साहब हमर बात करबै? तऽ हम कहली हँ चल, जतऽ जेबै ततऽ चल। तब आयल हमरा से अइ अगन शुक्र दिन कहे बहिनका शुक्र के अइ अगन अयली। अइ अयलाके बाद ने अइ अयली, तकर बाद ने अइ अयली तऽ माँस भातके भोज भेल। हमर बेटा कहलकै माय आइ भोज है बोलू से खैबही? एकदम लड़ तांगर छी भेल, एकदम लड़ तांगर छी भेल। हम कहली हँ बेटा खैबी। से कथी है? कहलकै मुर्गाके माँस आ भात है। हम कहली हँ खैबी आइ हम। तभी से मुर्गाके माँस आ भात देलकै। हम एतने को नहि खैली से एते भात हम एगन खैलियै। खा कऽ आ सौंसे चरच हम बुललियै, हमरा एकदम ताकत चलि आयल, एकदम ताकत चलि आयल। घरे गेली तऽ हमर जेठकी पुतोहु कहलकै माय ठीक छी? हम कहलियै हँ बहुत ठीक छी माय, आइ बड़ बहुत बढ़िआँसँ बजै छै, ठीक भऽ गेलै मायके। हम कहलियै आइ ठीक छी। भरि दिन भरि राति हम एकदम चंगा। तभी भी अगहनमे के बात तब से अथी अयलै पूस माघ फागुन, ई 3 महीना 3 दिन एकदम कष्ट कटलियै। सितुआ लाल हमर बेटा पानि पीबी हमरा जखने खाइ खिन ओ दुख ऊपर भऽ जाय, ओ शैतान भनसा चढ़ल रहै तखनो के कहियो खाय लए दै तखने के राति के सौंसे टोला के लोक भरि जाय, सोझे लगी चिचियाइ हम तेना भऽ जाय। से तब भैया सर सुन फोन करे शीशमपुरसँ धौंसासँ जतऽ ततऽसँ भैया फोन धऽ दे, तब फोन करे प्रार्थना करे, तब उठि कऽ बैठी हुआ फुआ कऽ कहियो एक हारा सोहारी खइयै, कहियो एक टुकड़ी खइयै, कहियो एगो खा लियै। एना होइते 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 3 महीना 3 दिन हम कष्ट कटलियै, घिसियाइते तिरियाइते। हम कहलियै आब नहि हम जीबै, आब मरि जेबै हम। हमर बेटा कहलकै आब तू कभी नहि मरबे माय, तू प्रभु पर भरोसा कर, तू कभी नहि मरबे। हम कहलियै आखिर जे भऽ जाय प्रभुमे हम छियै, अन्धेरमे छलती जोतमे एलियै हम कभी नहि आब संसारमे ढुकबै, हम प्रभुपर विश्वास करै छी, प्रभु जे करे। तकर बाद ने 3 महीना 3 दिन बीत गेलै तऽ शुक्रके हम बतिसमा लेने छी। हमर बेटा अगनसँ चलि गेल रहै बाहर, ओकरो अक्षी लागि गेलै हमरा देख। हमर बेटा चलि गेल कमाइ लागी। हमर पुतहु कहलकै, पहिने हमर बेटा विश्वास केलकै तब पुतहु विश्वास केलकै। हम तऽ नहिए विश्वास, हम तऽ देवता खेलियै तऽ कथी विश्वास करियै? पुतहुके विश्वास कला तऽ हम विश्वास केलियै। हमर पुतहु कहलकै हम बतिसमा लेब। हमर मन तैयार नहि रहै भेल। हम कहलियै हमर बेटा अयतै तब हम मन तैयार होतै, हम बतिसमा लेबै। हमर पुतहु कहलकै से हम बतिसमा लेबै बोलू। 4 दिनके बाद हमर एते मन तैयार भेलै, एते मन तैयार भेलै कि सोझे लट्ठो भऽ गेलै बतिसमा लिअ लागी। हम कहलियै आब मरबी आ जेबी प्रभुमे जे होइ। लट्ठो भऽ गेलै तब अयलै बतिसमा लेलियै, शुक्रके बतिसमा लेलियै तऽ शुक्रके ठीक रहलियै। शनिके रविके एते घिस आओर कटलियै, एते घिस आओर कटलियै, कहलियै आब नहि जेबै। दूरा पाइप एकदम रंग बिरंगके घ्याना करियै, सबके प्रणाम करियै, से आब सबके कहल सुन माफ करियै हम जा रहल छी। हमर पुतोहु हमरा डाँटलकै, दोसरो गोराके डाँटलकै, से कथी ओकरा लग बखेरा पसारै छी, ओ तऽ ओकरा अपने बौआ रहल है। हम कहली कनिया हम किछु नहि कहलियै, ओ अपना मनसँ सब गोरा बजै, हम नहि रही कतहु बाजल। ओ अपना मनेसँ कहलकै तोहर नहि दुख दै है, एना दै है ओना दै, हमरा कोइ नहि किछु दुख दै नहि। ओ तऽ प्रभुके लीला, हमरा चुनने रहै प्रभु, प्रभु हमरा चुनने रहै तऽ 12 धरखनसँ हम प्रभुके चिन्हलियै। तऽ शुक्र शनि रवि 3 दिन बीत कऽ 4 दिन जे बीतली हमरा, ओहि दिनसँ चंगाइ होइत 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 लगलियै चौरीमे जाय लए। हम जरना काठी बेचऽ लगलियै, बकरी पठू चरबऽ लगलियै। हमरा बेटा पुतहु एते बरजै, एते बरजै, तू चौरी नहि जो। हमरा हिम्मत दै प्रभु, हिम्मत दै। जते संसार ने हम दुनियामे संसार ने गलती कयने रहियै सब प्रभु रसे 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 हमरा जरूर देखाइ दै। सब हम अपने देखियै, ओहिने इजोतमे देखी हम। जेहन गलती कयने छी, एहन गलती कयने छी, हम सब गलतीके प्रभु क्षमा देलकै। हम गलतीके स्वीकार केलियै, प्रभु सब क्षमा देलकै। चंगाइ होइत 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 अखनो एते बूढ़ापन भेलियै या हमरा मुड़ी पर के बोझा नहि हमर बेटा सकतै, नहि हमर पुतोहु सकतै। एते काम हम बजा रहल छियै। धन्यवाद दै छी प्रभुके। साथी सब, अहाँ सब सुनलियै कि प्रभु यीशु मसीह केना कऽ चाची के जीवन में काज केलकै, केना कऽ प्रभु यीशु मसीह ओहि शैतानिक बंधन सब में, जे दुख में, जे पीड़ा में चाची रहे, ओहिसँ प्रभु यीशु मसीह छुटकारा देने छै। सच में प्रभु यीशु मसीह अपना सुन के हरेक किस्म के समस्या सबसँ और शैतानिक बंधन सबसँ छुटकारा दै छै। पवित्र बाइबल के पुस्तक याकूब के ओकर 4:7 में एना के लिखल छै कि अपने आप के परमेश्वर के अधीन में राखू और दियावलस के विरोध करू और उ अहाँ सब में से भागि जायत। सच में ओहि जी उहे वचन के अनुसार एहि चाची के जीवन में आइ काम भेल है। प्रभु यीशु मसीह में जब अयलै और ओहि दुष्ट दियावला सबके इनकार केलकै, तऽ प्रभु यीशु मसीह ओहि दुष्ट सँ, शैतान सँ, शैतानिक बंधन सबसँ चाची के छुटकारा देलकै। और अहाँ सब सुनलियै गवाही। फिर से मिलै छी दोसर गवाही लऽ कऽ, तब तक लागे सभे कोई के नमस्कार, जय मसीह।